नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अपन यूट्यूब चैनल के जरिए अहाँ सबके बीच। किछु कारणवश अखन हम अपन यूट्यूब चैनल पर एहिसँ पहिले दूटा ब्लॉग देलियै। कॉमेडी हम अखन कम कऽ रहल छी, किएकि किछु कारण छै, ताहि दुआरे हमरा किछु उपस्थिति हमरा अपन यूट्यूब चैनल पर नहि रहि पाबै छी। तऽ आउ, अपने सबके फेरसँ हम कॉमेडीके अथीमे चलै छी। फिलहाल सुनाबी। आइ काल्हिके बच्चाके तऽ बुझिते छियै, ओ तऽ बड़कोके बाप होइ छै। एकटा इसकुलमे मास्टर साहब क्लासमे घुसलखिन, एकटा छौड़ाके उठा कऽ पुछलखिन, रे बता, एहन कोन इतिहास पुरुष छै जकरासँ तू नफरत करै छिही? ओहि छौड़ा कहै छै, मास्टर साहेब, राजा राम मोहन रायसँ। कहलकै मास्टर साहेब, किया? कहलकै मास्टर साहेब, उएह बाल विवाह बन्द करबेने छलखिन, नहि तऽ आइके आइ तक हम बाल बच्चेदार रहतहुँ। मास्टर साहब कहलकै, वाह, तू कमाल करबे। कहलकै, ठीक है, एक प्रश्नके आओर जवाब दे कि भारतके एहन सबसँ खतरनाक नदी कोन छै? ओ विद्यार्थी कहै, मास्टर साहेब, भावना। कहै, केना? कहै कि एहिमे सब बहि जाइ है। मास्टर साहब पुछलखिन, ठीक हौ, एकटा हिंदी मुहावराके अर्थ बता, साली आधी घरवाली होती है, एकर अर्थ बता। छौड़ा कहलकै, मास्टर साहब, ई उ स्कीम है जे दुल्हाके तऽ बतायल जाइ छै, लेकिन यूज कयल नहि जाइ छै। एहने एहने नव नव कॉमेडी वीडियो देखबाक लेल हमर यूट्यूब चैनल रवि कौशलके सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी। आओर एतबे नहि, डिस्क्रिप्शनमे नीचाँ लिंक देल गेल है, जाहिपर अहाँ हमरा फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, तमाम जगहपर अहाँ हमरा फॉलो कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद।